एहिठिना दूध दही खाइत खाइत कुटुमैतमे दूध खियेलक, दही खियेलक, छालही खियेलकै, आम खियेलकै, कटहरके को जे खियेलक ने, बाप रे, हमरा ठोँठसँ ऊपर भऽ गेल यौ। की कहू, आब हमरा आम कटहर खाइत खाइत, दूध दही खाइत खाइत मन थाकि गेल। हमरा मन की होइए आब, हमर ओहि बचियाके तऽ नानीके नानी, तकर नानी, तकर पोती जे छै, तकर पोतीके जे छै, पोती जे बसै छै, ओहिठमा जैतियै आइ। आइ तऽ ओहिठमा मन होइ छै कि ओकरा घरमे घी, पापड़, अचार, तिलौरी, पकलौरी, चरौरी, पापड़ चटगर मटगर बनै छै, चहटगर यौ। हमरा तऽ मन होइए आइ चहटगर मेजबानी खाइ। अपना घरमे तऽ हमरा खाइ लए नीक नहि लगैए। हमरा अगले बगल पड़ोसिया लग खेलहुँ, नीक लगल। कर कुटुमैत हम भरि साल भाँजैत रहै छियै, भाँजैत रहै छियै कर कुटुम्बके। कोना कोना नीक चीज भेटत खाइ लए। हमरा दूध दही खाइ लए मन नहि करैए, एको ठोप, एको ठोप नहि दूध दही खाइ लए मन करैए। आब मन अइ हमरा चटगर कने अचार हुए, आमके अचार हुए, अमराके हुए, नेमोके हुए, निमकी हुए, ओसब चटगर चीज सब हम चाहै छियै खाइ लए। आइ हम ओहि बचियाके, हम नानीके नानी, तकर नानी जे दादीके दादी छै, तकरा लग जेबै। 5-6 साल पहिने गेल छलियै। आइ ओकरे घरपर जाइके हमरा विचार होइए। आइ ओतहि जाकऽ ई की कहै छै, अखन तऽ हम बाजारसँ अबिते जे खाना ताना बनेलियै कि नहि? खाना बना के राखना छै। कथी कथी बनेलियै? कथी कथी बनेलियै? हाँ? पहिने जे अथी मे बनबै नहि पाबनि मे, हाँ। ओहिना तरुआ भुजवा बनेने छै। बाप रे, भिंडी आ राम झुंगनी दुनू तरने छै? भिंडी तरने छै, राम झुंगनी तरने छै, आलू तरने छै, परवल तरने छै, पापड़ केने छै। एकटा बात बुझबै? हाँ, कहू ने। अपनो के जे दिन खाना नीक बनै छै, ते दिन एकटा ने एकटा मेजबानी एले रहै छै। कहियो न खा लै छै। कहियो न भरपूर खा लै छै। नहि से एकटा से एकटा चीज घटि गेल। एक तऽ दुई गोला थर्ड पर्सन, तेसर मेजबान जे चलि आबै छै, सब खा ओ तऽ सुड़ेरिए लै छै के तऽ खाना अहाँके अपनो हाथ तऽ के दुई आदमी छै ने। जी। तऽ चलू ने, बना के राखि देने छी अहाँ लए। अच्छा, ठीके छै, चलू, हमरा खाना खिया दिअ आ भरपूर कतऽ खेबै। जेबै से? घी, पापड़, अचार सब किछु बनेने छै। बाप रे, खेबै ने, देखबै ने, तखन अहाँके नहि, मुँहसँ मानऽ पानि चुबऽ लागत से बुझलियै। नहि, ठीक छै, ठीक छै। चलू ने। अच्छा, लिअ, चलू चलू चलू। चलू तऽ हम परसि दए तब। हाँ, खाना लगाओ ने। हाँ। लगा दे। मसुरियो दालि आ राहड़ो दालि रहने छै। बाप रे, राहड़ि के दालि रहने अथी छी आ बासमती चाउर के भात केने छी, बुझलियै से? आ ओहिमे जे घी ती दए के बनेने छै ने, तरुआ भुजवा केने छै आ परवल आलू के सब्जी बनेने छी। अच्छा, ठीक छै, सुनू ने। हाँ, कहू की कहै ने। छै जे जाउ तऽ खाना लगाउ तऽ। हाँ, आ तकर बाद अरे देखल- सुनू ने, कहै छी हाँ। अहाँ बाजार से जे तऽ हमरा कुछो नहि आनि देलियै। कथी ने लाबलियै, बाप रे बाप, हम जब कथी बाजार आनलियै? चलि गेलियै तऽ की ने लाबबै, सेंट पर सेंट आ तकर पर सेंट, धत तोरी के नहि तऽ एकोटा एनाहिए ने दै छै, कहै छै हाँ। सेंट पर सेंट। हाँ, सेंट पर सेंट आ तकर पर हम तऽ सुनसरी से एलियो थाकि कऽ बाबू, जेबीमे एको टका नहि नहि छौ। ड्रेस कथी देखी भेलौ केहन बाबा? छै। फेरो एकर घर खोजैत खोजैत कहलकै लबका मकान पर बनेलकै। की नाम छियै रे? बहुत पुरना छियै कुटुम्ब, 5-10 साल बाबा हम एलियो या। यही घर पट्टी के हाँ, नाम? की नाम छै? बड़ बिसरि ओकर गेल नाम नाम। छै कपिल देव। कपिल देव घर इएह छै बड़? हाँ, यहाँ छै कपिल देव के घर। इएह छियै? हाँ, हाँ। बाप रे, हमरा तऽ भूख से लगल छौ ने। हाँ, इएह भोरे घर पट्टी खेने छै। छियौ हम, बुझली जाउ, ने? जाउ, जाउ। हमरा मोन से कहे एकरा कहि दियै कना घरवारी के, आम कटहर कुआ दही दूध नहीं करे ला, खाली चटगर मटगर चटगर हाँ। करे ला। भूख लागल छै, मन छै चटगर महटगर चटगर खाए खाए ला। इएह घर छै बड़े? हाँ, यहाँ घर छै ओकर, कपिल देव के घर यहाँ छै। हाँ, जाउ ने, हल्ला करू ने, जाउ। इएह घर छै? हाँ हाँ हाँ। घर तऽ कहने रही लव के बरे, लेकिन छियै तऽ लवे घर लगै छै। यौ घरवारी सब छियै कि नहि यौ? के के छै यौ? यौ घरवारी सब। अरे सुनू। हम जाइ छी खाना परसै। कहैत रहू ने अहाँके। यौ केना गेलियै यौ? अहाँके कहैत रहू ने जे जाहि दिन नीक खाना बनेबै ताहि दिन चलि आबै छै बाप कोइ रे, ने कोइ। एकरा देखैयौ, घरमे दूध पानीमे फजगज करै छै यौ। अहाँ हम जाउ, भूखले छियै भरि दिना। जाउ, जाउ। कहलियै हम जाके कपिल देव लग खायबै। हाँ हाँ। भूखले छियै भरि दिना। अरे बाप रे, नमस्कार नमस्कार। नमस्कार, चिन्हलियै हमरा? हाँ हाँ, 5 साल पहिले जे एलियै। हाँ सरकार, हाँ। ओकरे हम छियै। ए, बुझा गेलै, बुझा गेलै। हाँ। हाँ। छियै सरकार, हम आइ भरि दिन भूखले छियै सरकार। ओहो, कुटुम के कुटुम, नानी के भतीजी के मौसी के बेटी के नातिन यहाँ छी। हाँ, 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 वएह, हाँ हाँ, वएह, यहाँ वएह, छी। वएह, वएह। अच्छा, रुकू रुकू रुकू, हम पूछना आबै छी कनि। हाँ हाँ, कने कने पुछियौ सरकार। सुनै छियै भरि ने? दिन भूखल छियै हम। कथी अमरियो ने, अमरियो ने। कहै छै? कहैत रहू अहाँके जे नीक खाना नहि बनाउ, कोनो ने कोनो मेजबान चलि आबै छै। तऽ की करबै मेजबान खातिर अपना नहि खाना नहि खेबै आइयो फेर चलि एलै एगो बाप मेजबाने छै यार एगो बाप नासी नानी का मौसी का भती का तते दूर के रिश्तेदार खोजे छै एगो हम बाप चिन्हबो न करै छै अहाँ नहि चिन्है छियै लेकिन 5 साल पहिने नहि एलै एकटा हम बुढ़बा आयल छलै हँ, उएह छियै ओ बाग ओ तऽ सब खा जाइ छै एकटा चीज रहै छै तऽ एकटा चीज सठले रहै छै जते चीज देबै सब सुड़ेरिए लेतै अहाँ जाउ भीतर जाउ एकटा काम करू ने की करबै तऽ एकटा काम करू ने कहू ने अपनो के लड़ाई उठा दियौ लड़ाइ उठा दियौ अपने ओ भागतै लड़ाइ केना के उठेबै मारबै फटाटाट में अपने बाप बाप करब अहाँ अपने भागतै ओ ए तऽ अपनो के एकटा नाटक करबै हाँ। हँ, ठीक से करू बेसी बुझै छी तू चल तऽ घर तोरा देखा दे छौ यहाँ चल ना, अहाँ घर आइ- देखा दै आइ छी, तोरा चल हम ना। देखा दे छौ आइ जे तोरा एके मुंगला चल ना। एगो बाप आइ तोरा ये आइ के मारतै ये हमने दुरुस्त क्या देलियो फेर तू बन आइ तोरा ये दुरुस्त नहीं क्या देलियो तऽ तू की बुझै छी जे की बुझै छी तू की बुझै छी तू अयो लोग सब दौड़ू ए दौड़ू ए, देखियो यौ एकटा एकरा बात पर मेजबान एलै ए तऽ दुनू प्राणी कपड़ फोड़ी फोड़ी के यौ सरकार गाम में हमरे रहबै यौ हैया यौ गाम में हैया एगो बात सुनू हम नहि रहबै हैया हम जाइ छियै हैया सुनू ने हैया हैया सुनू ने हैया सुनू ने हैया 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 हजूर हैया हैया सुनू हैया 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 हजूर हैया सुनू ने हैया सुनू ने।